कचरी तरा भुजा रहल छै। हमर देखियौ बेसनमे प्याज मसला सब चीज छै। हँ, हमर देखियौ चाउमीन केहन छै यौ? पकौड़ी, पकौड़ी, कचौड़ी, कचरी। नहि नहि नहि, खाउ ने। हमर ट्राई करल छै तब ने एलियै। अहाँ ट्राई करू। देखियौ, ई हमर बनि रहल छै। ऑमलेट रोटी बनि गेल छै। भरि तावाके ऑमलेट भए गेल छै। देख रहल छियै, ऑमलेट बनि कऽ आबि गेल छै। ठीक छै, आब एकरा देल। एक ट्रक चाउमीन बना रहल छी। एक ट्रक चाउमीन, देख रहल छी, कचका चाउमीन छै। ओकरामे मछली छै। पहिले ही मछली डिपार्टमेंट देख रहल छियै। देखियौ मछली सब। सुबह के जाके बाद इम्हर देखियौ मछली, देख रहल छियै। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ आबि गेल छै कनिटा जाड़के मौसम। आम कनिटा केश दाढ़ी छै ने कटबेलियै यऽ, मुँह कान साफ सुथरा करलियै, कियाकि बहुत खराब लागै रहै, बुझलियै ने, सुन्दर जेना मुँह लागै रहै। चलू, अभी जा रहल छी कनिटा हटिया। साँझके समय छै। आ चलू, देखबै छी ब्लॉग। ब्लॉग बनल रहब अन्तिम तक। कनिटा हाट जाना छै ने टबाबै लए, कियाकि गाँव घरमे मोन नहि लागि रहल छै। चलू। ई रोड अखन बनि रहल छै। एते सुन्दर रोड रहे, तोड़ि देलकै टू लाइन बनबैके चक्करमे। देख रहल छियै, साँझके समय छै। देखियौ मुर्गाके बच्चा सबके, देखियौ, आ हा हा। साँझ आ भोरके कमसँ कम जैकेट धरैवला जमाना आबि गेल छै। बाँकी ओ भयङ्कर ठण्ड नहि छै मरै तरैवला। आ एम्हरसँ बहुत दिनसँ भोजो भात हमरा हाथ नहि लागल यऽ नीक घर कि हम अहाँ सबके देखितहुँ। ओकरा खातिर किछु दिनसँ ब्लॉग बहुत कम आबि रहल छै, यानी कि आबिए नहि रहल छै, रेगुलर नहि छै। सोचलियै आइ ब्लॉग बनायल जाय। ठीक छै, आ चलू। आ ई रोडमे छै ने, चल निकलैके मोन नहि करै छै। किए? किएकि एतेक धूरा उड़ै छै, सब करिया मुँह उज्जर भए जाइ छै धूराके चक्करमे। उड़लैए मकइ, देखियौ, उज्जर भए गेल छै। हल्का मकइ उज्जर लागि रहल छै। देख रहल छियै, धूरा खूब छै पूरा। एखन मकइ खेती लागि गेल छै। इम्हर देखियौ, ई मकइ कते कते भए गेल छै। अच्छा, एखन 4:30 बाजि रहल छै। सूर्य भगवान अस्त भऽ गेलखिन। ओतऽ हल्का हल्का रोशनी छै। आधा घंटा, 5 बजे तक मतलब अन्हार भए जाइ छै। एखन एहन स्थिति छै, बुझलियै ने? इम्हर गहूँम रोपल छै, देख रहल छी। मात्र घरसँ 1-1.5 किलोमीटरके दूरी पर पेट्रोल पंप छै हमर सबके। चलू, फटाफट पेट्रोल लेल जाय। आइ तोड़ ई किया तोड़ तारि देलकै? ओ नबका लागतै। कपारे उखाड़ि कऽ फेंक देलकै। नबका लागतै। पेट्रोल लए लेने छी पेट्रोल पंप पर। एखन तऽ तैयारी चलि रहल छै एकर। मुँह कान तोड़ि तारि देलकै। केला लोडिंग भए रहल छै। हमर गाँवमे केलाके खेती मात्रामे, मतलब बुझि रहल छियै, सब केलेके खेत रहियै। एकरोमे देखियौ, मकइके बीचमे केला लागल छै। केलाके भयङ्कर खेती होइ छै। बच्चा सब छै। चलू, बेसी अलाइव गछ हम नहि देखाबै छी। रास्ता पेराके डायरेक्ट पहुँचै छी हाट, ठीक छै ने, हटिया, आओर देखबै छी। सब गाँवमे साग तोड़ि कऽ लए कऽ जा रहल छै। देख रहल छियै बच्चा सब सबके अथीमे। एखन मकइके सीजनमे साग बहुत लोक रोपै छै, बादमे अपनो भए जाइ छै, तऽ वएह तोड़ि तोड़ि कऽ लए कऽ जा रहल छै आ बनतै साग भात। चलू, देखै छियै की एखन व्यवस्था छै। प्रवेश करि गेल छी। सब नवका दोकान बनल छै। जय हो बाबा बजरंगबली। देख रहल छियै, एखन ओते साँझ नहि भेलै, एतऽ खातिर नीकसँ हटिया नहि लागलै। एम्हर देखियौ, पूरा एकदम मजेदार नजारा छै हटियाके। एतऽ 365 दिन, चौबीसो घंटा हटिया रहै छै। देखियौ, एतऽ सभी सामान भए गेल, सब इम्हर सब्जी भए गेल। अंडा ऑमलेटके दोकान देख रहल छियै ने? चाउमीन वाला कहाँ चलि गेलै? चाउमीन, चाट, मछली उम्हर छै। एतऽ एते जे लगाबै रहै दोकान। हँ, ओते छै। आब ओते चलि गेलै, सेपरेट भए गेल छै। देख रहल छियै, एतऽ चाउमीन, चाट, उम्हर मछली। देखियौ, उम्हर कचौड़ी बनि रहल छै। देख रहल छियै। दहन ने, 20 20 के कचौड़ी खिलाबो ने, तब खेबै अथी। कचौड़ी, कचरी कहियो, कचौड़ी खइयो, तरुआ हाँ, खइयो। इम्हर चाउमीन, उम्हर मछली। देखियौ, बनि गेलै। लिअ ने यौ, एकटा हमहूँ लै छी। एकटा उटा भाजी, एकटा हम। आह, एक नंबर स्वाद छै, मजेदार। हाँ, एक नंबर लाजवाब कचरी छै, लाजवाब। केहन छै यौ? पकौड़ी, पकौड़ी, कचौड़ी, कचरी। एक ट्रक चाउमीन बना रहल छी। एक ट्रक चाउमीन, देख रहल छी, कचका चाउमीन छै। ओकरामे मछली छै। पहिले ही मछली खाय लए दियौ तऽ वहाँ सबके मछलियो देखायब। कचरी तरा भुजा रहल छै। हमर देखियौ, बेसनमे प्याज, मसला सब चीज छै। हँ, हमर देखियौ चाउमीन। मछली डिपार्टमेंट देख रहल छियै देखियौ मछली सब सुबह से जाके बाद इम्हर देखियौ मछली देख रहल छियै। आ इम्हर भए गेल अहाँके मुर्गा डिपार्टमेंट, देख रहल छियै सब मुर्गा डिपार्टमेंट छै। देखियौ हँ इम्हर छै ऑमलेट। आइ ऑमलेट खायके मोन भए गेलै कचरीके बाद। ठीक छै, चलू ऑमलेटो खायल जाय। देखै छियै ऑमलेटके दोकान, ऑमलेटके दोकान हटियाके। देखै छियै अंडा और देखियौ प्याज मरचाइ। देखियौ देखियौ ऑमलेट बनि रहल छै। ठंडामे ई चीज खायमे बड़ा आनंद आबै छै। देख रहल छी पूरा हटियाके नजारा, देखियौ बवाल व्यू छै। बनाबो बनि रहल छै ऑमलेट। अंडा के। हमर सबके ऑमलेट तैयार होय वाला छै, भए गेल छै। देख रहल छी नहि कुछ देरमे एकर पूरा प्याज दे देतै, मरचाइ। हम तऽ मरचाइ नहि खाइ छियै। प्याज छुच्छे नहि छै हौ, छुच्छे प्याज नहि चाचू, उएह लए लेबै। देख रहल छियै, देखियौ भाइजी बना रहल छथिन। इम्हरो ऑमलेटके दोकान छै, लेकिन हमसब एकरे कतऽ खाइ छियै सब दिनेसँ। की धमधा रुपौली वाला आबि गेल छै बस, देख रहल छियै भागलपुर। हँ हँ, मरचाइ तऽ मरचाइ देख कऽ हमरा दाँती लागि जाइ छै, बुझलियै की? मरचाइ देख कऽ हमरा दाँती लागि जाइ छै। आह, बनि कऽ तैयार देखै छियै ने। लिअ यौ, लिअ, आबू इम्हर। देखियौ केहन यऽ। श्रीनगर से बढ़िआँ यऽ ने? अहाँके बढ़िआँ नहि यऽ? मजा ले ने जे। अहाँ अलग बात छै, दूध दियौ ने, खाउ ने। आबि रहल छै या नहि? नहि नहि, खाउ ने। हमर ट्राई कर रहल छै तब ने एलियै। अहाँ ट्राई करू। देखियौ ई हमर बनि रहल छै। ऑमलेट रोटी बनि गेल छै, भरि तावाके ऑमलेट भए गेल छै। देख रहल छियै ओकर उबलका अंडा ओकरामे छै। ऑमलेट कते टाके बनलै? भरि तावाके बनि गेलै। ऑमलेट बनि कऽ आबि गेल छै। ठीक छै, आब एकरा देल, एकरा खाइ छियै। ठीक छै, हम डेली खाइ छियै एकरा। एक नंबर बनबै छी ऑमलेट, लाजवाब लागै छै एकर ऑमलेट खाय। गरम एते छै, हाथ धीपै छै पूरा। चलू खायके भेंट करै छी। चलू ऑमलेट खा लिअ और निकलि गेलियै घर की ओर। वाह, ऑमलेट में मरचाइ एते करू है। वाह, कहाँ से धुआं निकल रहल छै हमर, देख रहल छियै। आब जँ जँ राति हेतै, जँ जँ अन्हार हेतै, तो तो हटियामे आबादी बढ़तै, कि जनसंख्या बढ़तै। ई जखन नजारा जखन हटियाके ओहन बेसी बढ़िआँ लागल नहि छै। और ई बजरंगबली मंदिर और देखियौ ई नवका दोकान सब बनलै देख रहल छियै। डेवलप भए रहल छै गाँव बढ़िआँ से। चलू करूस तऽ हमर हवा टाइट यऽ, बुझलियै ने? मियाज एकदम पूरा, मियाज एकदम पूरा हरिहर भए गेलियै, मोन खुश। चलू उम्मीद करै छी ब्लॉग नीक लागल है। नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब और कमेंट में बतायब केहन लागल ब्लॉग। बाप रे बाप, बाकी कमेंट करके बतायब केहन लागल ब्लॉग, कियाकि बहुत दिन के बाद हम ब्लॉग शूट करलियै है। तऽ मिलै छी, भेंट करै छी कहियो कालके। ठीक छै, बनल रहू ब्लॉगमे। आ जे जे और जे सब चैनलके सब्सक्राइब नहि करले छै, फटाफट जाके सब्सक्राइब करू, ताकि मैथिलीमे ब्लॉग, अपन भाषामे ब्लॉग अहाँ सब तक पहुँचैत रहू और अहाँ सब मजा लए सकी, उठा सकी, लुत्फ उठा सकी। ठीक छै, चलू मिलै छै अगला ब्लॉगमे। तब तकके लेल जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। टाइ टाइ, बाय बाय। नीकसँ रहबै, बढ़िआँसँ रहबै, एकदम मस्तमे रहबै। आ गाँव एबै तऽ पूरा एकदम घुमैत रहू, चलैत रहू। हमहूँ मिलै छी अगला ब्लॉग।